बने से कोई नहि रोकि सकै छै। आइ पूर्णिमा के दिन छी, अमावस्या के राति छी और एहि रातिमे, अजुका राति हमरा लेल महत्वपूर्ण राति छै और अजुका रातिमे अगर हम केकरो बलि लऽ लेबै तऽ हम और भयानक डाइन बनि जेबै। आइ पूर्णिमा के राति छियै, पूर्णिमा के दिन छियै, राति नहि, अमावस्या के राति छियै, पूर्णिमा के दिन छियै, अमावस्या के राति छियै और अजुका राति अगर हम केकरो अगर बलि लऽ लेबै तऽ और महा डाइन बनि जेबै, महा डाइन। लेकिन लेकिन हम बलि लेबै केकरा? हम बलि लेबै केकरा? समझ नहीं आबै छै जे केकरा बलि बलि। कोई बात नहीं, अरे कोई बात नहीं। अजुका रातिमे अगर रोड पर पूज देबै तऽ जे सबसँ पहिने हमर पूजलाहा से टकरेतै ओहे हमर शिकार बनतै। एतऽ पूजि दै छी कियाकि चलता रोड छै और कोई ने कोई टकरेबे करतै और जखनी हमरा पूजलाहा से टकरेतै तखनी ओकरा हम बलि लऽ लेबै। आब हमर पूजा सफल हेतै। कोई देखे तऽ नहि ने छै। एते राति कैठन अयतै के? आइ अमावस्या के रातिमे, पूर्णिमा के दिनमे महाडाइन, महाडाइन हम बनबै। ओम खोम जोम, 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 ओम खोम जोम। आब तऽ हम पूजि देलियै, पूजि देलियै। आब जे से टकरेतै ओ हमर पहिला बाली पड़तै। आ आइ पूर्णिमा के दिन, अमावस्या के रात में आइ हम महाडाइन बने वाली छी, महाडाइन। और जकरा चाहबै ओकरा अपना मर्जी से जिंदा कऽ सकै छी और मारि भी सकै छी। डाइन तऽ हम बहुत पहिलेसँ छलियै, लेकिन एहि बेरके जे डाइन बनबै ओ एहन डाइन बनबै जे हमरा नाम से लोग काँपतै। बड़ लेट भऽ गेलै, बाप रे लेट बाप। हमरा चलते भेलै हँ। बच्चा सब कानैत होतै, बाप रे, डराइत 10 होतै। घंटा से मेकअप करै छी, स्नो पाउडर करै छी, हमरा भी लेट लगै है कान लाई पकड़ लै छी, झटक के चलू। चलू जल्दी। मेकअप चलू तेकअप जल्दी। नहि काल्हि से खाना करबै। पीना बनावे लागी होतै, नहि तऽ लड़किया सब भूखे रह जैतै। बच्चा के फिकर नहीं है आके। बाप। जल्दी जल्दी पहुँच जेबै। केतना दूर है गे माय, गोड़ दुखा जाइ छै आबते आबते जाइते जाइते। इएह चलते हम बाजार न जाइ छियै। जल्दी चली। चलू ने हेतै के। घोर अपराध, घोर अपराध, एना नहि भऽ सकै छै। के हमरा भंग कयलक? के हमरा भंग कयलक? आइ ओकरा हम जिन्दा नहि छोड़बै। हमरा पुजलाहा के अपमान, आइ हमरा पुजलाहा के अपमान, आइ छोड़बै नहि। ठीक रहेगा तोरा पर ई के है ओए? ए भागू, ए भागू, ए आइ भागू, तू भंग भागू, कयलहन। भागू रे भागू। भागू भागू ए भागू। भाग गेले तू, तू भाग गेले, कोई बात नहीं। तोरा अभी मूर्छिते कलियो। आब शांत से तू पड़ल रह। देखी देखी, हमरा सनक डनिया से टक्कर लै छी तू। तू हमरा साथे घोर अन्याय केला हैं? तू हमरा डाइन पान के भंग केला हन। आ तोरा वजह से, आइ तोरा वजह से हम डाइन नहीं सीख पैलो हन। तोरा हम नहीं छोड़ब। तोरा पहला बलिदान लेबो, पहला बलिदान लेबो। मैं के मार के चले लागे चल गेल। हम कनिया, हम कनिया की भेल? बाप रे बाप, की हो गेल? उठले, उठ ना, उठो नहीं हो गेल, ले जा। उठ उठ बाप, केना लो जे कुछ समझ। बगले बाबा के आश्रम है, वहीं पर लो जा छियै। कोन डेनिया में? ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा। ओम ह्रीं क्लीं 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 चामुंडाय विच्चे स्वाहा। ओम ह्रीं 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 चामुंडाय विच्चे स्वाहा। ओम ह्रीं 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 चामुंडाय विच्चे स्वाहा। ओम ह्रीं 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 चामुंडाय नमः। ओम ह्रीं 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 चामुंडाय विच्चे स्वाहा। ओम ह्रीं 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 चामुंडाय विच्चे नमः। बाबा यो बाबा, यो बाबा, यो बाबा, यो बाबा, यो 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 बाबा, हम मौगी के देखो की भेल। यो बाबा सब, यो यो हाँ, के के यो रास्ता में अबै छै, देखो ना मौगी की भऽ गेलै। रास्ता में एगो औरत देखलियै छ, आ मौगी के बेहोश हो गेलै तभिए से। देखो ना बाबा, डर बड लगे के की भेलै नहीं भेलै। शांत रहो, शांत रहो। जब बाबा के दरबार में आ गया है तो शांत रहो। बाबा सब ठीक कर दे। कहीं देखियो बाबा, घबराहट हो रहा है हमरा। छोट छोट बच्चा है घर पे, कौने होता है ई मौगिया कले चल। मेकअप ज्यादा नहीं करेला, मेकअप में टाइम लगा दे। ये कौन है? हमारा बहू है। तुम्हारी पत्नी है? हाँ। तो कब से बेहोश है? अभी ये रास्ता में आ रहे थे काम करके, पता नहीं कौन औरत थी या भूत थी, कुछ पता ही नहीं चला बाबा। बाबा बाबा था जल्दी हाँ। कीजिए। विशेष बात है। मतलब रास्ते पर बेहोश थी? हाँ। रास्ते पर बेहोश थी? रास्ते पे। देखने देखने दो। जय मेरे मसानी वाले बाबा, जय मेरे गुरुदेव, जय मेरे मुर्दा घर के बाबा, जय मुर्दा खाने वाले बाबा। ए भूत परेत पिचास, बता बता कौन है? ताकबो नहीं कौन करे है? बाबा। कौन है? चुप हो जा बच्चा, चुप हो जा। बता, ए बता मेरे गुरुदेव, बता। उत्तर जाओ, दक्षिण जाओ, पूरब जाओ, पश्चिम जाओ, बता कौन है तू, बता। पता चल गया, पता चल गया। की भेलै बाबा? अरे ये तो जिंदा है, वही बहुत बड़ी बात है। जिंदा है ना बाबा? हाँ जिंदा है, लेकिन जब बाबा के दरबार में आ गया है तो मरेगी नहीं। हाँ इसे बहुत बड़ा डाइन जो है ना, हाँ हाँ वो बाबा। डाइन इसे मूर्छित किया है। ये जरूर किस डाइन को, डाइन के साथ ये कुछ की होगी। समझ नहीं बाबा, गए? हम तो रास्ते पकड़े जा छलिए काम करके, घर तरफ जा छलिए। तुम्हारे साथ थी है? हमारे साथ में थी बाबा। इसे कोई डाइन जो है ना वो चपेट मारे। बाबा हम भी देखे, औरत के तरह थी, भूत के तरह, पता नहीं क्या थी। अच्छा अच्छा, बाबा को पता करने दे, बाबा को पता करने दे। ए कौन है तू, कौन है तू, बता कौन है? घबराहट हो रहा बाबा कहीं। अरे शांत रह बच्चा, जब बाबा के दरबार में आ गया कुछ नहीं होगा। उस डाइन को बुलाना पड़ेगा, उस डाइन को बुलाना पड़ेगा। आजा, ए क्यों इस बच्ची का जान लेने पे तुली है? आजा आजा, ए मेरे भूत, ए मेरे मरे हुए आत्मा, ए पिचास, ए आ आ। नहीं छोड़, देख तो हमरा नहीं जा सकै छी। नहीं नहीं देख, छोड़, नहीं छोड़, नहीं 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 छोड़, छोड़ छोड़। आजा, ए आ आ आ आ। बच्चा नहीं डराओ, इधर आओ। बैठ बैठ, यहाँ बैठ। ये बाबा साक्षात हम एकरे देखने चले जो बाबा। ए शांत हो जा, शांत हो जा, बाबा आप तो बच्चा में लगे, हम इसको शांत करते हैं बाबा। शांत हो जा, शांत रहो। ए क्या चाहती है तू? तू हमरा पूछै छी हम की चाहै छियै? तू हमरा पूछै छी? ए तोरा पता छौ इस बच्ची को क्यों तू मूर्छित किया है? हे ओझा, तोरा ई बात पता छौ, तू ओझा छी और हम डन, और हम डन। और पता छौ ना आइ कौन सा दिन छी? पूर्णिमा के दिन और अमावस्या के रात, और आइ के रात में हम महाडाइन बने वाली छलियै बाबा। महाडाइन। और आइ के रात में जे हम सिद्ध होतियै ना जाने गांव के गांव हम सुन करतियै रह, गाछ के गाछ फेंकतियै, जिंदा मुर्दा उखाड़ गाड़ करतियै। लेकिन ये औरत, ये औरत के वजह से आय आय हमर अपमान भी, घोर अपमान। और हम डाइन नहीं भ पैली, महाडाइन महाडाइन नहीं बन पैली, ताहि दुआरे एकरा मूर्छित कऽ देलियै और एकरे बलि दऽ कऽ ए डाइन महाडाइन बनबै। तू एकरा बलि दऽ कऽ हैं? अरे तऽ बाबा के दरबार में आबि गेल छै, बाबा के दरबार में आबि गेल छै। सुन, तू एकरा ठीक कर, देखो ठीक कर जा, एकरा। हमरा से तू दुश्मनी मोल नहीं ले। तोरा हम कह रहल छियौ हमरा बीच में तू नहीं आ, कियाकि तोरा बीच में हम नहीं आबै छियौ और तो हमरा बीच में टांग नहीं आ रहा। हमर काम शुभ शुभ हुआ दे, ठीक छै? तू ओझा छै तऽ अपन ओझाई कर और हम डाइन छियै तऽ हमरा डाइन यो बाबा हमरा कनिया के बचा ले यो। आय! तोरा सन सन तऽ हम हमर जते गण सब छै ना, एहि गाछ पर ओहि गाछ पर एम्हर एम्हर ओ भोजन करै छै। ए यदि तू बच्चा बचऽ चाहै छै, तू हमरा प्रकोपसँ बचऽ चाहै छै, तू तू एकरा ठीक कर, तू एकरा ठीक कर। देख ओझा, तोरा कहला पर तो हम ओकरा ठीक कर रहल छी, लेकिन आइ के बात एक चीज याद रखे है, हमरा तोरा बीच दुश्मनी रह गलो, साफ मोगला वाला दुश्मनी। हम कभी भी ई दुश्मनी भूल नहीं सकै छियौ। ठीक कर। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय स्वाहा, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा। हे गण साहब, हे हे शांत हो जाओ, शांत भऽ जो, शांत ले भऽ जो। ठीक कऽ देलियो। लेकिन उठू। लेकिन तू ठीक नहीं कले ओझा, तू ठीक नहीं कले। तू हमरा बीच में टांग ए, लगा। चल आवे मर। ए, तू हमरा महा ए, टांड बने से रोक देले। भऽ गेल छलै। याद रख। यहाँ कथी ए, लागै छलियै? बाबा के चैलेंज कऽ के नहि जो। बाबा अगर एक बार मंत्र पढ़ि देतौ ना, हाँ, तऽ तू डाइन की बनबे, तू एहिठाम भस्म भऽ जेबे। तोरा डाइन बना के छौ ना। सुन, अगला अमावस्या के राति, आ ठीक छी ना? ए, अगला अमावस्या के राति तू हमरा लगबिहे, तोरा हम सिद्ध डाइन बनेबो। बना देबी ना? बना देबो। बना देबी ना? बना देबो। फेर लेकिन निर्दोष सोच। के जान नहीं लियही। आ अगला अमावस्या के राति के अबिहे, हम तोरा सिद्ध डाइन बनेबो। जो चल जो। आब दुश्मनी खत्म, दोस्ती में बदल गेला। चल जो। हम जा रहल छी। जो जो। यो बाबा, अहाँ के आशीर्वाद से हमर कन्या ठीक हो गेल पहले के तरह, हमारे सामने में खा रहे बाबा। ए नादान औरत, जब सुनसान जगह था आ तुम जानती हो आ कि अमावस्या का जो रात होता है उसमें डाइन अपना डाइनपन जो है उसको सिद्ध करने के लिए तपस्या करता है। तुमको क्या जरूरी था उससे उलझने के लिए? बाबा हम नहीं जाने छलिए, हम बाजार से जाय छलिए साग सब्जी ले ले, कहलिए धाय धाय जाय छिए, बच्चा सब अकेले होते घर में। अच्छा रुक जा। बाबा हमरा थोड़ी मालूम कि अमावस्या के रात कहिया आबे नहीं आबे, हम तो काम करे वाला आदमी सब छे, काम करके घर जाय छलिए। हाँ ठीक छी ना? हाँ ठीक छी, हम कुछो नहीं देखलिए बाबा। बाबा हाँ अगर अहाँ से नहीं उमर समझता है हाँ। तो हम ओकरा भस्म कऽ देतियै। बुझते छियै अपन चेला के कते है गाँठी। हाँ समझता है बच्चा, हम समझता है। हम नहीं हाँ। गोसाए इसलिए ना। हम समझता है। तोरा बुझा के चाही कि ओ रास्ता पर डाइन सब जे अपना सिद्ध होइ छै ना, तऽ बीच चौराहा पर या सुनसान जगह पर जे छै ओ पूजै छै, अपन देवी देवता के पूजै छै। आ एहिठामसँ जैतै तऽ ककरो बलि दैतै, तब ओ सिद्ध भऽ जैतै। कोन जरूरी छलो हँ तोरा अपना पैरसँ ओकरा तहस नहस करा के? हम बाबा ध्यान नहीं देलिए, हम ध्यान नहीं सीधे जाइ देलिए? छलिए, गलती भऽ गेलै बाबा। आइ के बाद गाँठ बान्हि ले। हाँ बाबा। जिंदगी में कतौ अगर एहि तरह के देखियही तऽ गोर लागि कऽ चलि जइहे, कहियही अनजान में हमरा से ई गलती भऽ गेल जे हम अहाँके देख लेलहुँ, टोकियही नहि। ठीक चल ले। छै बाबा। ले। हे गुरुदेव, हे गुरुदेव। बाबा गलती से रास्ता में टकरा गेलै बाबा। हे गुरुदेव, जिंदा खाओ मुर्दा खाओ, हम ले जो बाबा जो घर के चारों तरफ छेद दिए किस बाबा बाबा आप कहिएगा तो हम उसको भस्म कर दे अभी। जाइ छी बाबा। अरे बच्चा जा, अरे बच्चा तू खाली भस्म करने पर लगा हुआ है। हाँ। अरे भस्म जो है ना, हाँ, वो अंतिम अवस्था में जब नहीं मानता है ना, हाँ बाबा। तब किया जाता है, समझ गया ना? लेकिन आपको हम अपना अपमानित किया, इसी द्वारा हमको गुस्सा चढ़ गया नहीं है। नहीं, शांत रहो, शांत रहो, शांत रहो, हम फिर धुनी में लग जाते हैं, समझ गए ना? बाबा हम हूँ सीखेंगे आप। हाँ बोलो। ओम